तू कदम किया पहिने उठेलक माय बाप के कहितहक जे हमरा नहि पसंद ये कोनो भी कारण हमरा दोसर ठाम बियाह कर बुझलियै जब उ से पसंद नहीं भेलै तब ने दोसर से खोजलियै अपने मुखिया मने जी किया ई कदम उठेलक किया नहि उठेबै? गाँव पर नहि पड़ै छै मुखिया गाँव पर नहि पर पड़ै पड़ै छै छै तऽ- गाय खबरा के बैठा रहै छै दुनू टा एकटा बुढ़िया जे छै बुढ़िया सबके लागै छै हम बापके नौकर छी जोन छी सब किछु हमे करबै मोन तऽ कहै छै ओहिना छोड़ छाड़ि दी आइ हम देखै आइ देखा दै छियै सब किछु सब किछु करिके आ तब आइ दुनू टाइम से एकेटा करबै मोन तऽ करै छै छोड़ दी माथा हमर पागल भए गेलै घर जे छै से बाप रे बाप ओकर पुतोहु जे छै रामपुर वाली के जनमल बा डाही ओहनो खरम जे छै केहन अखुआ छै केहन चारनी पुतोहु करा देलकै हमरा सबके एहन पुतोहु रहतै तऽ बढ़िआँ से खिचाइ के पुतोह के पुतोह के छोड़ू ने बेटियो ने टांग पसार के बैठल ये लाज नहि होइए हँ और तोरा की भऽ गेलौ तोरा कोन लगिया मार दोसर दोसर पर ने दूसै छै अपना दूस गेल बड़ी दोसर के दूस गेल बड़ी अपना झरकल ये बड़ी ई की भऽ गेलै बहू के दाइ के दाइ ओ तऽ ओकर पुतोहु रहै लेकिन दाइ के हमरा दाइ। बुझाइ पड़ैए ओकरा पुतोहु से तोरा सहेली दोस्ती लागल यही ले तू तू जे छै से निकलै छी गे हमरा सहेली कथी लागतै बेटी के होश करू ने बेटी के जेहन एतऽ ओकर जे नैहरा मे पुतोहु लऽ खबरै सासु से लड़ै छलै ओ ननैद के देखऽ ने चाही तेनाही हमर बेटी वाला टांग तोरा गड़ै छौ गे आँय, की भऽ गेलौ तोरा? ननद बड़ चिक्कन ननद बड़ चिक्कन तऽ हमर ननैद चिकन नहि छौ तऽ कथी छौ चुपू चुरू बड़ पानि मे डूबि के मरि जाओ आइ हमर बेटी जतेक नीक छै आ जतेक नीक जे छै से अथी तें छोड़ा करनी मुसा छै मुंह मारने फुरैया बांस बांस गाछी ई गाछी एक बेर बाजि सकै छै धोचिया के बेटी तोरे भौजाइ मुँह मारै छौ तोरे बहिन मारै छौ तू नैहरा आ मारने नहि सुनू ने ओ तऽ समाज सब देखै छै आबै वाला समय मे जे छै ने औकात पता लागि जायत कि के मुंह मारै छै मर गई समझलियै? की गेली हन गे औकात पता लागि जायत के मुंह मारै कथी छै तू जे छै से आइ हमर कुमार बेटी रही तऽ चलते लेकिन बियाह हमर बेटी के कलंक लग छै कतऽ बाप रे। ई कलंक के मोटरी वएह घरा जे कतऽ छै ने, करबी वएह कुमार से जे मन बढ़ेने रहियै ने, तें कपार पर के बैठल ये कपार पर धोछिया बेटी के लाज अहाँ अपन कपार बैठबू हमे कपार अरे। बैठबे वाली नहीं छियै दाइन हमर अखन सिया के माय सुनू। छै कि घरो चलैए से तब से कोन चीज? लेकिन बेटा के कर छी बेटा के कर हैं? तऽ बेटा बेटा अपने लए करा छै बियाह नहीं करती ए भाई कटनी तहिने अच्छा, अपने भाय के कटा लियौ, खा लियौ। से तोरा भोजाइ जे छै तोरा माय के दुर्गजन करै छौ हमर आ माय से के भेल दुर्गजन करतै। ई हम नहि हुआ दऽ सकै छौ हमर माय के दुर्गजन नहीं कहियो करै तो छै। प्याज अहूँ भीख मंगा के तऽ छेबे ने होश करै करू ना। पाँचो दिन जे छै से तोरा बिदारे करा के लऽ होश जेतौ। करू ना अहाँके दुर्गजन चालू भए गेल यऽ हमर चालू हाँ भए छै। होश करू ई दुर्गजन मौके भए गेल भऽ चालू। की गेलै हन लाज शरम नहि होइ छौ तोरा अहाँके लाज नहि होइए बियाह बाप बेटी के के जे एतऽ छै से बैठे नहि ओहि छियै कदीमा बाप के जे छै से तोरा कमेलहा खाइ छौ उपया छौ हाँ तऽ कदीमा बाप बाप कोन के। चीज थूक लगा के तिलक लेलियै बेटा खरीद लेलक यऽ हमर बाप मौगी मौगी तहिने ठीक छै बेटा के हम खरीद लेलियै ओका दिया ने तऽ बेटा से पाँच पाँच टका के अगे, पाँच पैसे लाग भीख देखा मंगनिया के बेटी सुन हमे हमर कथी- बेटा अहाँ- अहाँ हमर भीख बेटा के मंगनिया जे छै अहाँके सुन, खानदान भीख हमर मंगनिया। बेटा के तोहर माय खरीद लेलको तब ठीक छै तू जे छै से हमरा अपन हमरा बेटा के लऽ लेलही तऽ अपना सियान लऽ कऽ रह हमरा बेटो के कमाई तूहे ले लेकिन अपन पेट में बना खो हमरा माय बेटी के खाना छोड़ कथी माय बेटी के एते कुछो ने माय बेटी के रहना यन तऽ जाके घर से निकाल देब दुनू माय बेटी के देख मारबो ठुनका के मारू तऽ दम ये तऽ मारू ओते लाश मारू तऽ पकड़ के घिसट ने देलू हां हमरा पकड़ के घिसट देबी के अहाँ मारू मारू भाई कटनी तहिने के अहाँ अपने भाय के खा लिअ अइले एकदम अलग पीने सी बेटी अइले बाप रे गे माय हम्म कथी गै तोरा माय। नाटक करै छै छुथर की रहतै? तू एतऽ छी ने तऽ ओकरा जे छै से बुझी कपार पर चढ़ल छी एक रत्ती देखै छै एक सत्तो हमरा गारि देबे करै छै हे तोरो ना गारि दै सुन, छौ ओकरा दाइ एहि के आगि लऽ कऽ लागै कि तोरा बजर हाथ खसै। जोड़ि कऽ कहै छौ बाबू तू जे छै से चलि जो ससुरारि तू किया नहि आँय? जाइ छी आ दो आबै छौ तऽ तो ओतऽ से ससुरारि। भागि कऽ चलि आबै एना छी सुन तोहर पुतोहु के आगि लागो कि बजर खसो कि तोरा कुछो हुओ एहिठिन से तऽ हम जाय वाली छियौ नहि। मर तोरा की भऽ गेलौ गे? समझली आँय? बहुत सही लेलियो बियाह जे फ्री के माल हरेक माल में 10 रुपया में कर दली आँय उ घर वाला पियकरा 24 घंटा छितरल रहै छौ पी कऽ टटीबा से कथी लए हम ओकरा घर में रहबो दाइ, से लए कथी लए हम जानै रहबो हम? छलियै देखै में सुनै में तऽ कते नीक लड़का छलै लोक जे जाइ छै घर के देखी में तऽ देखबे सुनबे नहि करै छै हम की जानै गेलियै जे तोहर में जे छै से ओहन नशा जुबारी छै कि जुआबारी छै कि कथी छै सब जानै रही बुढ़िया सब जानै रही सब खेला वाला बुढ़वा तू आ हमर भाय मिल के जे करलियै तीनोटा ओकरे फल भुगतै लए पड़तौ ई जे हिस्सा छौ ने जमीन से आधा के बाँटि के लेबो हम तब एतऽ से ई की बाजि रहल हिलबो छी? समझली ई कहै छै के बेटी जे छै हिस्सा लऽ कऽ आ जे नैहरा में रहै छै आइ तक देखलियै हन कतौ राजा के गइमे, शरीर तऽ राजा के परियन तक राजा के तऽ बहुत रे बुझली गरीबो के दान कर गरीब दे सँ रे। लऽ कऽ राजा समझली? तक कोइ नहि छै एना से रहै। सुन बेटी के आब सब दै छै लेकिन जे हरकत करले छी हम चाहतियो जे नहि लेबै माय बाप से गरीब छियै तऽ गरीबेमे रहबै लेकिन हमर सैये छै तहिना घर जे हमर सुतै छियै तऽ टप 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 पानि जे चुऐ छै खरके घरमे छेद जे छै से केना करि कऽ हम ओहि घरमे सुतबै ओ मरदके कोनो फर्के नहि पड़ै छै हमर जे गहना जेबर सैटा रहो सब बेच कऽ पी लेलकै आँय 24 घंटा हमरा से झगड़ैत रहै छै, कोनो सुन, प्यार मोहब्बत के एतेक बात हल्ला नहि नहि कर। तऽ हम कथी लए तहिना जे छै से टोला मोहल्ला के हमरा लोक रास्ता नहि चल दै, कहैया ललमुनिया बेटी के बियाह के लिए तऽ सोसाइटी में बसै लए कि एते बड़ा रहै लए। नीक कहै छौ। बाप के जे छै ने, नीक कहै छौ लोक। बाप अइतौ ने, कहलकै ने अगिला महीना में आबै वाला छै। बेटी के तऽ ठोर 10,000 मुँह चिकन रुपैआ रहतौ देबौ ने। आ तू नहि चुपचाप छै जे छै से जरूरी, पन्नी दस चढ़ा हजार ली। में हमरा पन्नी तन्नी बेटी नहि के चढ़ेबौ। ठोर मुँह चिकन रहतौ ने डली। ससुराल में बास तऽ बेटी के तऽ मुँह एकदम उलू उलू कपार पर बैठेने घर छै से शुरू पहिला से। अपन जे छै से माय के देखी गो। ए, हमर देखियौ ने, अहाँ के छै हम राज करै छियै जाओ ससुराल घर में सुति अहाँ रहबै, जुबान बुझलियै? अहाँ जुबान सम्हारि कऽ बोलू, समझलियै? मामा, ननद चुप, ननद ननद ए, ननद, अहाँ गोतनी बजाय वाली छी तऽ बजाय दऽ कऽ रहू। देखै छी, समझलियै? भाई बा कटनी हड्डी जे पर छै से कबड्डी हरदम खेल लेब। क्या क्या कहै छै, छाती पर जानै छी। पाठी तोड़ देब। 30 दिन के जे छै से झगड़ा झाँटी एक दिना बिसा जाइ छै दाइ, तऽ ताहि दुआरे अहाँके तोरा 10,000 15,000 रुपैआ आबै छै बाप तऽ कतौसँ केनाहु अथी कऽ कऽ देबौ अगै, आ की पन्नी छियै? चढ़ा लिहे घर। अगै, बेटा के जन्मै ने रही आ बेटी के छाँकि कऽ लाबली रहे धारसँ, उ सैं पर हम नहि, उ सैं हमरा नहि छै पसन्द, उ घरवाला नहि छै पसन्द। एहिठिन जमीन लेबो बाँटि कऽ, आ एहिठिन घर बना कऽ हम रहबो। आब केना समझलही? हमर केना? चलतै? उठ उठ, नाटक नहि करी। हमर बियाह खेलौना समझ कऽ नाटक करि कऽ बियाह करि देली गरीब घरमे। तू जानि बुझि कऽ हमरा फँसैली, जानि बुझि कऽ। हम जानि बुझि कऽ नहि फँसेलियौ जे हमर कुलीन बेटी सहेली रहै सब- छै से बाप माय के बात मानि कऽ आओर कुल तारि कऽ जे छै से ससुरारिमे रहै हमर छै। सहेली सब केहन नसीब तेज रे, केहन ओकर माय बाप रे, केहन बढ़िया घर दुआर करि देलकै। हम ओते जानै नहि छौ, हम बाँटि कऽ लेबो, भए गेल दुनू माय नाटक करल, कते नाटक करल छौ दुनू माय? समझ नहि आबि चुप रहल छै। छनरिया जे हमर कपार पर कलमोही बनि के बैठल छी। भए गेल दुनू माय नाटक, गे कते नाटक कथी भऽ गेलौ हन तोरा के? बिरखी पकड़ि लेलकौ ने मिर्गी आर? कथी बिरकी पकड़ि लेलकै? अहाँके मिर्गी चढ़ल? कहलियौ तऽ एक बेर जे सियान लऽ कऽ कहै छै तऽ सियान लऽ कऽ रह। रोटा निकलू घर से, नहि तऽ घिसीट के निकालब। तोरा बाप के कदीमा के लागल। अच्छा, बौरा वाली की समाज कहै छै, बड़ा गड़बड़ भेलै गाँवमे, बहुत खराब बात भऽ रहल है। हँ बौरा वाली, सुनै छी? हँ मुखिया जी। हँ, अरे अरे, कोनो बात नहि, जय जय हो। कहैके मतलब ई छै, कभी अपना बेटी पर अहाँ ध्यान देल करियौ, बुझलियै ने? बातके ध्यान से सुनू। मुखिया जी, बेटी पर तऽ हम ध्याने दै छियै, उएह लए तऽ हम कहलियनि अखनो कते समझेलियनि जे दाइ गे, बेटीके स्वर्गे वास के ससुरे वास, तऽ जाइ लए कहै छै तऽ पता नहि आब ओकरा की लागल छै जे गरीबमे इएह ने गरीबमे बियाह भऽ गेलै तऽ कहलकै घर दुआर बरसामे चुअइए, उएह लए भागि कऽ चलि आबै छै, आब रहैए नहि चाहै छै। बात के सुनू, बात इएह नहि छै जे ओ नहि रहऽ चाहै छै कि एतहि रहो कि सासुर वाला खोराकी दै। बात ई छै जे आब आगि जे यऽ से धध धधकै पर आबि रहल है, बुझलियै ने? अहाँके की बेटी बाजि जे रहल छै छथिन? नाइन मटक्का करैए दोसर गाँवके छौड़ा सब, बगुर बौना के जे छै पंचायतक गाँव, ताहि गाँवक छौड़ा छी। मुखिया जी, बुझलियै? हँ। एको रत्ती हिनका जी में काट नहि करै छै। हे, मुखिया जी ए, की हमरा करबै? बेटी भऽ कऽ जे छै से ई पंचायत के प्रतिनिधि भेलखिन आ ई सबके देखै छथिन, सबके रक्षा करै छथिन, तऽ हमरा बेटी के बारे में एहन बात छै? मने- एहन भऽ नहि सकै छै। पंचायत में हम सबके देख रेख करै छी आ ई हमर दुश्मन भए गेलखिन। तब हाँ? बौआ, अहाँ तऽ हिनका साथे हरदम चौबीसो घंटा रहै छी मुखिया जी के साथ, आ लेकिन देखियौ तऽ कते बड़ा जे छै हमरा बेटी के साथ कलंक दऽ रहल छथिन। अरे ई ठीक कलंक काम भेलै? कलंक नहि दैया काकी, मुखिया जी सही कहैया, एहिमे कलंक दैके कोनो बात नहि छै, कोनो चीजके जाते कहै नहि छै। मुखिया जी ओना थोड़े छै, मुखिया बना बनि गेलै। हे, तू सुन। अगर एहन बात हेतै तऽ अपना तू बेटी के एगो बोलबै चीज छी बुझाबा। और सुनथिन हाँ, मुखिया जी, बजाबू, बजाबू। हम जे छै से अगर एहन बात हेतै, अगर हम अपना बेटी के बोलबै छी और अखनी जे छै से दूध के दूध आ ई पानि के बेटी पानि के बजा अखनी लेथुन। एगो बात सुनि लियौ, मुखिया के केओ जे चाहते जे हम झूठ बाजि लिए, तहूमे ओकर बड़ पैघ सजा होइ छै, बड़ पैघ दंड जुर्माना तऽ होइ ठीक छै, ओना ई नहि एखने केओ हमरा सच्चाई कहलकै। निकलतै। ठीक छै, बेटा, बजाबो। दाइ के सपना हँ। एने आ तऽ। बाप रे बाप, एने आ, सुन तऽ गे। हँ। गे, मुखिया जी एलखुन हन से की कहि रहल छथिन गे? कथी कहै कहै छौ? छै जे अहाँके बेटी दोसर छोरा साथे जे छै से मुँह मारैया, एने जे छै से आगि लगेने बोलैया, चोंचमे चोंच मिलबैया, ई बात सही छै? अगर सही हेतै तऽ अखन कंठ पकड़ि कऽ आ तुरंत जे छै से निकालि कऽ झोटा पर कऽ पोटा निकालि देबो अखनी। हमरा कंठ पकड़ के निकालबी? हाँ। हमरा? हाँ, पूछी। जब एतने पूछी। सोचै रही उ की पूछी? मुखिया जी जे कहै छौ से सही कहै छौ। आँय? समझली? सही कहि रहल छै। हाँ, हमरा जे भसा देली अथी समझ कऽ, कचरा समझ कऽ नदी में, से की रहियै ओहि टाइम में तोरा नीक लागै रहौ? गे, तऽ जे औकाइत रहै से तोरा हम बियाह के लियौ तऽ तू आब छोरा मुनसा से अथी करबी? आँय, एको दिन लाज ने भाय बाप के मान देखी, मर्यादा एना सुनी तऽ समझली? माय, जब औकात नहि रहो तऽ कथी बेटी के हमरा औकात नहि छै, तू एतऽ जिंदगी भर रहि सकै छी तऽ रह, नहि तऽ कोनो छौड़ा लए कऽ उड़हरि जो, डिक्लियर किए ने कहि देली के रह? माय जे छै से एहन बात कहै छै? खबरदार एहन बात के बजबै माय तऽ। जे छै कहै छै तऽ के माय जे छै एहन जे भसिया नहि दै छै बेटी हे, के? सुन सुन सुन। आँय? सुन सुन, आ सटर सटर तू होने बाजे, ई नीक बात छियै? अरे कम बेस गरीबीमे लोक नहि रहै छै? हैं, पहिलका लोक सब केना केना गरीबीमे रहै छलै, लेकिन एकटा पति, पति ही पतिये परमेश्वर होइत रहै। मुखिया आ तकरा जी, तू सब जे छै से कहलियै की कि- करा कलंक लगा रहल हाथ छह। जोड़ि कऽ कहै छनि, अरे, गोर लागै छी। सबटा जे छै से आब क्षमा कऽ देथिन और हिनका पैर पकड़ि कऽ कहै छनि मुखिया जी, नहि, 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 मुखिया नहि, जी। बैग आब पकड़ि के इएह जे छै से फैसला करथिन जे ए, कोना हमर एते बेटी टाइम ससुरारि पकड़ि के अथी बसतै। रहो तऽ मुखिया कथी लए ओहि काका, टाइममे कहली एकर बेटी के तऽ कथी लाज लए नहि छै एहन बोलली हमरा बुझलियै संगे? चुप मुखी एकर बेटी के तऽ लाज नहि छै बुझलियै हमे करि के दै छियै बैठल बैठल हुरै छै खाइ छै थारियो मे धोबै छै बड़ कदर आब कहै छै छियै। हिस्सा लए के रहबै बुझलियै एतऽ एतऽ बेसी झगड़ा झाँटीके जरूरी नहि छै। देखियौ एतऽ छै मुखिया- बात बुझैके जरूरी देखियौ छै। मुखिया काका, हम झगड़ा झाँटी नहि करै छियै। अहाँ जे देखलियै से ठीक देखलियै, ठीक छै? माय बाप एना नहि करतियै हमरा संगे तऽ हमहूँ एहन कदम नहि गलत उठैतियै, ठीक यऽ? एगो चीज बताबऽ, तू कदम किया पहिने उठेलक? माय बाप के कहितहक जे हमरा नहि पसन्द यऽ कोनो भी कारण, हमरा दोसर ठाम बियाह कर, बुझलियै? जब ओ सैया पसन्द नहि भेलै तब ने दोसर सैया खोजलियै। तू अपने मुखिया मोने जी किया ई कदम उठेलक? किया नहि उठेबै? गाँव पर नहि पड़ै छै, मुखिया गाँव पर पर नहि पड़ै पड़ै छै, छै, तऽ सरपंच कहलियै पर हम नहि पड़ै एतेक छै। छोड़ीके समझा कहलियै जे आब देखी जे अगर कुछो भेलै तऽ 10 5 10 अच्छा, अहाँ फैसला करै लेलियै हमर? आ जे भेलै से ओकरा फैसला घर करै के लेलियै। छड़ा उड़ा देबै। अगर फैसला जब फैसला करे, देखियौ मुखिया जी, जब फैसला करे ले एलियै, जब अहाँ हमरा बारेमे जानिए गेलियै तऽ ठीक छै। हम एगो बात कहै छी, हमर एगो भाय छै, हमर बहिन छै असगर, ई घर अथी के कोई भाय ताय नहि, भाय संपत्ति मरि गेल, कोई भाय ताय नहि। ए, तऽ अहाँ चुप रहू। हम चुपे ई छी। संपत्ति बाजऽ, के बाजऽ। ई संपत्ति के दुई फाँट करू, एक फाँट हमर नाम से, एक फाँट अपन भाय ले कि कथी भऽ जाय हेतै? जे कुछ कुछ हिस्सा ले। तिस्सा नहि हेतै, कुछ बुझलियै? हिस्सा तिस्सा नहि हेतै। और हम एतऽ घर बनेबै आ जे सैं खोजने छी, जकरा पसन्द करबै अनेरे। तकरा घर बना के छी हम रहबै। अनेरे रहबै, बैठथिन पहिले। देख लै छी कने रहै ए, छी। तोरा से मुँह ऐ, लगेने सुन नहि सुन छै हमरा। तू जे बात कहै छह तऽ कहै के मतलब तू लगै छह जे हमरा सबसँ बेसी एहि दुनिया के जते पढ़ल लिखल तू हाँ। बेसी पढ़ल लिखल छह। एक हम पढ़ल लिखल नहि आ छी। ई बुढ़िया के तऽ हे मुखिया, चुप। हवा बुढ़िया बेटा पुतोह छै ने ततऽ रहतै। मुखिया जी, बेटा पुतोह तोरा आधा फाँट दऽ देतौ। तऽ नहि देबै कथी हिस्सा, कथी ई आधा हिस्सा? तोरा किया देतौ? दुईटा के जन्मैने छै ने मुखिया जी। मुखिया जी अहाँ अगर 4 गो के जन्मेबै तऽ 4 फाँट करबै ने। हम ई कहै छी तऽ ओहिना करू। कोनो अथी कहानी मे नहि लिखल छै कि बेटी के हिस्सा हेतै, समझलियै? कहानीमे हिस्सा हेतै। एकरा आराम से लेकिन ससुराल समाजो भेजू। एगो चीज होइ छै, ओकरो लग कानून के अरे कखनो मुखिया पड़ै जी। छै। मुखिया जी समाज मे जे छै कहलियनि ने कि लोक लए दए के बेटी के बियाह करै छै, जोड़ चीत के ओते जे करै छै से कथी लए तऽ करै छै? जोड़ चीत ओते जोड़ चीत के नहि करलक, ओहन घर दुआर नहि कर देलकै अहाँ हमरा। चुप, मुखिया जी हमर बात सुनू। उठू। एतऽ हिस्सा देतै माय बाप, पहिने माय बापसँ कोनो बाते ने, अहाँके बेटिएसँ बकवास कए रहल छै। बकवास ओकरा मायके बोलाके बात करू, अहाँ हिस्सा दै लए तैयार छियै? हाँ। यदि माय हिस्सा ठीक छै। तैयार हेतै तऽ ओहि हिसाब ओ अपना विचारसँ ओकर ओकरा हिस्सा बात लगा मानल देतै। यऽ, लेकिन सटर कथी सटर लोक बाजतै बेटी तऽ डाँटऽ पड़तै कि नहि? नहि बुझल छै तऽ कमसँ कम कुछ बुझतै कि नहि कहि बात? देत, पड़त। हमरा किया कहि खुसुर देत? हमरा खुसुर कहि कुदुर देत, कुदुर मामूली एना बात की छै। विचारै छियै? विचार के नहि लिअ घर पर। अपनामे जे छै ने से अहाँ अपन विचारि कऽ कहू जे की करऽ चाहै छी। ओ कहियै जे हम हाँ, हिस्सा मुखिया जी लेब। कहने है अहाँ माय छियै, ओकर पुतोह छियै, ओकर माय छियै, अहाँ हिस्सा दै लए तैयार छियै तब मुखिया जी डिसीजन कथी लेतै। कथी हिस्सा? कुछो हिस्सा एहिमे इएह छै मुखिया जी, आब जखन हमरासँ अहाँ पूछि रहल छियै से तऽ एहि गाँवमे हम परम्परा देखैत एलियनि जे बेटीके हिस्सा केओ नहि दै छै। तऽ अगर एतेक बात छै जे एकरा गरीबमे बियाह भऽ गेलै तऽ 3 कुड़ियामे फेर एक हिस्सामे आधा जे छै से हमरा बेटीके दऽ आधा? देथिन आ ओ लऽ कऽ जे छै से ओ ससुरारि चलि सुन, वएह आधा आधा हिस्सा तू लए ले, ठीक छै? हम 2 हिस्सामे 1 हिस्स लेबै। अरे, अच्छा भेटै अरे, छै। सुनू, जब अहाँके अपने फैसला करने रहै तऽ मुखिया जी कथी ले ले? वएह बात हम अपन जे छै पुछलखिन तऽ हम सुना देलियै जे तीन 3 सुनो। कुड़िया लगतै। ई 3 कुड़िया भेलै ने। अरे हाँ। आब एहि 3 कुड़ियामे ई भऽ गेलै हमरा जे छै से देखथिन। चुप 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 गेल। अरे हाँ, मुखिया चुप। जी जे फैसला करतै हाँ, से। चुप। कुछो फैसला नहि करतै मानबह मुखिया जी, हमर फैसला? दुनू टा घिसीट हाँ, के हाँ, घर से बाजू निकाल। बाजू, एक बेर अहाँ कहानी सुनाबू अपन। सबसँ पहिने तोरा हम हिस्साके बात नहि कहबह, ई कहबह कि जे ओही घर आ ओही सासुरमे तोरा रहऽ पड़तह। हाँ। हाँ, तखने तोरा हिस्सा भेटतह। हाँ। आ ओ हिस्सा ठीके ई बात छियै, ई हाँ। समाजमे अखनो प्रचलन नहि छै जे हम बराबरीके हिस्सा लेब। अच्छा। तोरा 3 हिस्समे 1 नहि, हिस्सा आइ आधा। बेटी जब ई बतबू, बेटा के हिस्सा लागै छै, बेटी के हिस्सा नहि लागै छै, तऽ बेटा पैदा है तऽ राखि ले, आ बेटी पैदा है तऽ बेटी के मारि दे डुबा के, तोरा जहर खिया के तोरा मारि दे गरीबी बच्चे छह मे। तें 3 हिस्समे 1 हिस्स तोरा भेटतह, चाहे 2 पाइ छह आ 10 पाइ छह, ठीक छै? हाँ, ठीक रहऽ छै, पड़तह मानै तोरा ओहि छी। घरमे। लेकिन ओ वाला जे लड़का छै ओहिसँ पूरा समाज पर पड़ै छै जे हमरा कखनो पसन्द नहि हेतै ओकरा संगे अरे तोरा। मुखिया सुनू, हम ठीक समझा छै। दै छियै। काकी मुखिया जी केना ई भेलै, 3 हिस्सा जमीन लागतै अहाँके हिसाब हाँ से। 3 गो छै। सुनने जाउ, हाँ ठीक छै, तऽ ई लेकिन 1 हिस्सा हुनका तबे मिलतै जब ओ पहिलुका घर वाला के साथ रहतै और कोनो ई जो अलावा बात करैया ओकरा आगे छोड़ि देतै। अच्छा, आब हमर फैसला सुनू। हम ओहि घर वाला ओहि घर वाला लए नहि रहबै, कियाकि ओ घर वाला हमरा पसन्द नहि छै। हमर कपार 24 उपटि कऽ घंटा रहबै। दारू पी कऽ बखनायल घुरै छै, बुझलियै? हम एहिठिना हिस्सा लए कऽ घर बना कऽ जे अपन पसन्द करने छै तकरा संग रहबै। ओहो, कलमु लास्ट सेबे ने जब करै। तू दोसर छौड़ा मौसा के तू पसन्द केने छी तऽ एक छटाक भार नहि जे छै से एतऽ तोरा हिस्सा मिलतौ आ नहि हम रहऽ देबो, भगा देबो एतऽसँ। भगा देबी? गाँव सँ तोरा देखियौ जे छै केना से भगबै छी। चूरू भर पानि मे मरि ने जाय, डूबि कऽ मरि भगबै जाय। छियै, केना भगबै छी। है सुनू, कॉफी आबे है तो मुखिया जी मैया चाहे के कुर्सी मैया। बैठ रहल अरे, छै। लाश हट लगा। मुखिया जी छथिन आ ततऽ जे छै से बैठ और मुखिया जी बात तऽ एगो सीमा होइ छै, सीमा पर रह। बेटी के तऽ बचपने से कपार पर चढ़ा बैठथिन के पहिले, उतबै रही। बैठथिन। ए, अहाँके छुछुनरी मुहारी छै, आउ ने। अच्छा, ई नहि देखथिन मुखिया ना जी। कान आ बीच में ई दोकान चुप रह। पंचायत के भेलखिन मुखिया जी, ई अपन पावर हिनका नहि छनि जे ककरो पावर तऽ हम बेटी देखेबै पुतहु ने। जे अगर बेउदाम भागै छै तऽ ओकरा जे छै साइन करना। तऽ अरे ओही दुआरे नहि लिए तऽ साइन करे हिनका के एके गो छै। सुनथिन, 3 हिस्सा में 1 हिस्सा नहि, बहुत बेखर हमर बेटी छै, बाद अच्छा। में देखल जेतै। 3 गो छै, ई भऽ गेलै हमरा पुतहु के, ई भऽ गेलै हमर, आब एगो हिस्सा बचि गेल, बचि गेलै हाँ। ने? तऽ एहि हिस्सा मे से आधा जे छै से हमरा बेटी के दऽ देथिन। गै मरबी तऽ मुँह में पानि नहि दै लगो, नहि दीहे। कीड़ा फड़तो तोरा, बज्जर खसतो, आइना जमीन भटकबी। लेतै, जमीन, जेना जमीन। बेटी संगे करै छी ने, जन्माए के कोख के बेटी के आ दोसर के बेटी के कहै छी, मुखिया जी खराब पूरा है, हिस्सा देखियौ। देला। हँ, देखी की होइ अहाँ छौ। सब शांत आबू। बुझली? ओते टाइम सुनऽ, नहि छै और भी जगह हमरा जेना पास छै। समय नहि छै। मुँह नहि देखै लगो, मरि जेबी 24 तऽ। घंटा के हम टाइम जे छै अहाँ सबके दै छी। 24 घंटा हम अपना घर फैसला कए लिअ। अच्छा। जँ ई ओ ओकरा संगे तऽ नहिए रहि सकैए, जँ रहतै ई जिंदगी कहियो रूप मने एहि गाँवमे जे छै टपि नहि सकैए, ठीक छै? हँ। आ ताहिके बाद हिस्सो नहि भेटतै। आ हँ। जँ ई पहिलका सासुरमे रहतै तऽ जे हिस्सा हेतै उचित रखै से छियै। एकरा भेटतै। केना आ नहि तऽ जे छै से एकरा रूपनगर मे रहैए देबै, रूपनगर से निकालि घर देबै। से बाहर, गाम से तोरा बाहर। जबरदस्ती दूगो पुतहु समाज जे- लए कऽ जबरदस्ती ओतऽसँ फेर एकरा एनाइ नहि छै। तोरा जे पुतोह ठीक छै? हगले पर मुतले पर ताहिके छोड़तौ बाद एहिठाम तब याद जतै एगो हम अच्छा। अच्छा। हँ। मुखिया जी के निर्णय 24 घंटा, हूँ। फेर 24 घंटा बाद सीधा हाथ ठीक पैर ठीक छै, बहुत घर बहुत से बाहर, धन्यवाद गाम से मुखिया बाहर। जी जे फैसला कऽ के जा समाज से रहल बाहर। छै। किया केना